जागेश्वर का हमरा भोरे भोरे कह लागल हेलो, लेकिन मोबाइलो बड झूठ बजे। हम कहली कथी झूठ बाजि देलक से? तऽ कहै सएह देखी तऽ ई छोटका मोबाइल हमरा जेबिएमे राखल है, दूध वाला के हम अपन नंबर लिखा देलियै है, ओकरा कहलियै लगबियौ तऽ, आ ओ लगौलकै है तऽ कहि रहल है जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वो नेटवर्क क्षेत्र से बाहर है या तो स्विच ऑफ है। आ देखी तऽ ई मोबाइल हमरा जेबिएमे चालुए है, एकदम से नेटवर्को है। हम कहलियै की करबह, ई सब संगत के असर है। मोबाइल हरदम तऽ आदमीए के जरे जरे रहे ने, आदमी के झूठ सुनैत सुनैत एकरो झूठ बाजऽ के आदत लागि गेलै। चिंटुआ जे से मनुआयल विधुआयल एकदम बैठल छलियै। हम कहलियै की भेलो रो, बड़ विधुआयल बुझै छै। चिंटुआ कहै की कहिया, 1500 में जे से एयरफोन लेने छलियै कीन कऽ, आब लगा कऽ सुनै छलियै तऽ भैया देख लेलकै। भैया जे से पुछलियै कतेकमे लेलियै, तऽ हम कहलियै खिसियाइ दुआरे 200 रुपैआमे कीन कऽ लेलियै। भैया कहलकै देखियौ, कानमे लगा कऽ जे सुनऽ लगलै, कहलै बड़ी नीक हौ, कतऽसँ लेलियै, बड़ नीक आवाज दे हौ, एना कर ई ले 200 रुपैआ, तोरा दोकान देखले हो, तू दोसर कीन लिहा, ये 50 रुपया धर एहि लऽ कऽ मेलो देख लिहे। वास्तव में झूठ बाजै से बड्ड फायदा होय। कोनो जमाना छलै जहिया कहल जाइ छलै कि झूठ बजनाइ पाप है, लेकिन ई तऽ पुरान बात भऽ गेल। टटका बात तऽ ई है कि लोग जे जते बना कऽ आ जते अधिक झूठ बाजि लिए ओते बड़का होशियार आ ओते बड़का काबिल। आब देखियौ कोई आदमी एगो सब्जी मंडी में ओकरा फोन एलै आ ओ अगर कहि देलकै कि हम सब्जी बाजार में छी तऽ ओकरा दिसन सब ताकऽ लगतै, केहन आदमी है, एकरा बाजलो नहि होइ है। सब्जी बाजार में तऽ कहतै सब्जी बाजार में, कम से कम तऽ ई कहू ने कि हम अनाज मंडी में छी। तब तेसर आदमी बीचे में बजतै, एह ओते दिमागो रहतै तब ने, सरिया के बाजऽ के लेल ओने लुरि चाही, ओते दिमाग चाही, ओते फुरेतै तब ने जे सरिया के होशियारी से कहतै कि हम जे से सब्जी बाजार में नहि छी, स्टेशन पर छी। हमर कनिया जे हमरा से कहऽ लागल, अहाँके कोनो धनि फिकिर है, अहाँके कोनो टेंशन रहैया? हमरा तऽ रातिमे टेंशन से नींद नहि होइया, भरि राति जे से टकटकी लगले रहैया, जगले रहै छी। हम कहलियै भऽ सकैया बेसी टेंशन हेतै। आब रातिमे देखियौ लाइन कटि गेलै आ कनि काल इन्वर्टर चललै ओहो बैठ गेलै। आब गर्मी लागऽ लागल, मच्छर काटऽ लागल तऽ कुर्सी लगा कऽ दरवाजे पर बैठ गेली, इंजोरिया राति रहै तऽ लगभग 1 घंटा बीत गेल हेतै तऽ पछाड़ीसँ हमर कनिया गेलै, आँय एतऽ बैठल छी? हम कहलियै जे से गेट खोलि कऽ छोड़ि देलकै, से कखन लाइन कटलै हम तऽ बुझबे नहि केलियै। एहिपर हम किछु बजलियै तऽ नहि, लेकिन मने मने ई जरूर सोचली कि आब अहाँके कोनो प्रमाण दैके जरूरत नहि अइ आ नहि साबित करऽके जरूरत है, किया तऽ ई सत्य स्वतः साबित अइ कि ठीके अहाँके बड़ टेंशन अइ आ रातिके नींद नहि होइया, भरि राति अहाँ जगले रहै छी। आब देखियौ 2 आदमी जे हिस्से जा रहल है, 2 गो साथी घूमे के लेल बाजार में गेलै, ओकरा तेसर साथी के फोन एलै तऽ ओ जयनगर में घूमि रहल है तऽ फोन पर जयनगर में नहीं कहते, कहते हम मधुबनी बाजार में घूमि रहल छी। आ जरे जरे जे साथी ओकरा एना कहते चुप रह बोलू, आ पूरा झूठ तूठ बना सुना कऽ कहि देतै, आ ताहिके बाद जे फोन करतै एकदम प्रशंसा है, देखलियै उल्लू बना देलियै, एना खुश है जेनाकि कारगिल युद्ध जीत लेने होइ। लेकिन ओकरा पता नहि कि एकटा बहुमूल्य चीज हिनके जे से जे खो गेल। अहाँ सब गौर केलियै कि बीचमे कथी खो गेलै, कथी जे से ओकर हरा गेलै, कथी समाप्त भऽ गेलै? ओ ई अइ कि काल्हि भने जे एकरा जरे जरे अखन साथी घूमि रहल अइ ओ फोन करतै एकरा आ कहतै कतऽ छै, ई कहतै मधुबनीमे, तऽ ओ मने मने सोचतै एकरा बात पर भरोसा नहि कयल जायके चाही, किएक तऽ ई फोन पर झूठ बजैया। विश्वास जे सबसँ कीमती वस्तु अइ, सबसँ कीमती चीज अइ, जकरा दौलतसँ नहि तोलल जा सकैए, ओ एकर खो गेलै, ओ एकर समाप्त भऽ गेलै। अहाँ जे फोन पर दोसर आदमीके झूठ कहैत रहै छियै तऽ अहाँके अगल बगलमे जतेक आदमी अहाँके जान पहचान वाला या आन कोइ सुनैत रहैया ओकरा सबके नजरिमे अहाँ एगो झूठा साबित भऽ गेलियै। काल्हि भने जे अहाँ फोन पर बजबै कि हम फल्लाँ जगह छी तऽ कोइ ई बात पर विश्वास नहि करत। एकटा औरत जकर उम्र लगभग आब 50 बरिस भऽ गेलै, आइसँ लगभग 30 साल पहिले जे ओ मैट्रिक पास कऽ कऽ इंटर के परीक्षा देलकै तऽ ओहिमे फेल भऽ गेल रहै, तऽ बाजारेमे जे से एकटा कंपनीमे काम करऽ लगलै। काम करिते करिते एकटा जे से साथी संग मेल भऽ गेलै जेकि दोसर जातिसँ रहै, ओकरे संग ओ कोर्ट मैरिज कऽ लेलक। एन्हर परिवार वाला सब ओकरा विरोधमे रहै तेँ जे से ओकरा सपोर्ट नहि केलक, ओकरा नहिरासँ सब आन जान बातचीत सब बंद भऽ गेलै। लेकिन ई पति पत्नी नीक से रहऽ लागल, एक दोसर पर एते विश्वास रहे कि एक दोसर के बुझाए कि कहियो हम एक दोसर से झूठ नहीं बजलियै, आ वास्तव में कोई एक दोसर से झूठ बाजलो नहीं रहे। अभी जीवन चक्र चलैत चलैत लगभग 50 वर्ष के उम्र भेलै, तब एक दिन बाजार में ओकर ममियौत भाई मिल गेलै। ममियोत भाई सब भेंट भेलै, बातचीत भेलै, तऽ कानि कऽ कहऽ लगलै कि हमरा नैहरासँ एखन तक कोइ आयल नहि, एना करऽ तूही चलऽ हमरा ओहिठाम। तऽ ओकर ममियोत भाई रहै से कहलकै हम आइ तऽ नहि जेबौ, हमरा ड्यूटी है, से एना कर रवि दिन हमरा छुट्टी रहत, रवि दिन तोरा ओहिठाम एबो। अता पता सब जे से नोट कऽ लेलक। आब जे से ई दुनू पति पत्नी के बहुत जे से खुशी है कि आइ पहिल बेर हमरा नैहरासँ कोइ आबि रहल है, ओहि पुरुषके लागि रहल है कि आइ ससुरारिसँ पहिल बेर कोइ हमरा ओहि आबि रहल है। तऽ पूरा सजा धजा कऽ खान पान के पूरा एकदम बढ़िआँ व्यवस्था कऽ रहल है, दुनू प्राणी खुश है। लेकिन महिला बीच बीचमे रहै रहै कि दुखी भऽ जाय, रहै रहै कि दुखी भऽ जाय। ताहिपर जे से ओकर पति एकर चेहरा देख लेलकै आ पूछि रहल है की बात है अहाँ जे से दुखी भऽ रहल छी? तऽ कहै नहि नहि कोनो बात। ओकर पति कहि रहल नहि नहि जरूर जरूर कोनो बात छुपा रहल छी, सच सच बाजू की बात है? तऽ ओ महिला कहि रहल है बात कोनो नहि, बात ही है हमरा अहाँमे एते विश्वास है कि ई लगैए कि आइ तक ने हम अहाँसँ कहियो झूठ बजलियै ने अहाँ हमरा झूठ बजलियै। लेकिन एकटा बात जे आइसँ 30 साल पहिले हमरा अहाँसँ पहिल बेर मिलन भेल रहए तऽ अहाँ पूछने रही कि अहाँ इंटर पास छी, तऽ हम कहि देने रही कि हँ, लेकिन बात ई नहि रहै, बात ई रहै कि हम इंटरमे फेल भऽ गेल रही। इएह बात हमरा रहि रहि कऽ कचोट दैए मनमे कि जे आइ हमर भाय औतै आ चर्चा चलतै ओहिठाम आ ई बात जे कहि देतै कि इंटरमे फेल भऽ गेल रहै तऽ ई नौकरी करऽ लागल रहै, तब अहाँके मनपर की बीतत? ई अहाँके सब दिन लगैत हैत कि हमर ई पत्नी आइ तक कहियो हमरासँ झूठ नहि बाजल, लेकिन कतेक बड़का झूठ जे आइसँ 30 साल पहिले हमरासँ छुपौने रहए। अहाँ सोचि सकै छियै आइसँ 30 साल पहिले एकटा छोट सन झूठ बजला बाद जीवनके एतेक बड़का हिस्सा, एतेक बड़ा भाग कारी केने, तऽ जे दिन राति झूठ बजैत हैत ओकर जीवनके कतेक बड़का हिस्सा कारी होइत हेतै। वैज्ञानिक कहि रहलै, आध्यात्म कहि रहलै, शास्त्र पुराण कहि रहलै कि जतेक क्षमता अहाँके परमात्मा देने, मेमोरी पावर देने, सोचऽके क्षमता देने, ओहिमे से जतेक अहाँ झूठ बजैत जाइ छियै ओतेक हिस्सा कारी होइत जाइ है। आइ काल्हिके भाषामे कहियौ तऽ ओतेक मेमोरी अहाँके खराब होइत जाइए, ओतेक हिस्सा अहाँके बर्बाद होइत चलि जाइए। लेकिन लोकके लगैत ई रहैए कि जतेक अधिक हम झूठ बाजि लै छी, जतेक बना कऽ बात बाजि लै छी, हम ओतेक बड़का होशियार आ ओतेक बड़का काबिल छी। आ ई विचार जे आध्यात्मिक विचार अइ ओ हमर विचार तऽ नहि अइ जेकि अपने सबके समक्ष प्रस्तुत केली। केहन लागल? जे नीक लागल हुए तऽ शेयर कऽ देबै आ कमेंट कऽ कऽ बतायब। अखनके लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।